देश अपन स्वतंत्र भेल अछि, हम महिला सब परतंत्रे छी, अदहा छिदहा भेटल आजादी, पूरा के अभिलाषी छी, हम पूरा के अभिलाषी छी। भेटल सपोर्ट अन्तरिक्षमे गेलहुँ, बिना सपोर्ट छी घरेमे, आ डेग बढ़ाबऽ हम चाहै छी, मुदा काँट ओछायल आँगनमे। डेग बढ़ाबऽ हम चाहै छी, मुदा काँट ओछायल आँगनमे। मैथिलीके प्रोग्राम देखै लए आब भेटल आजादी, आ ताली अखनो बजबै परमे लागल अछि पाबन्दी। मंचसँ बेर-बेर कहल जाइए, कनी बजा दियौ ने ताली। मंचसँ बेर-बेर कहल जाइए, कनी बजा दियौ ने ताली। आ मोनमे इएह प्रश्न उठैए, ई ताली पड़ि जायत भारी हमरा, ई ताली पड़ि जायत भारी। मिथिलाके हम बात करै छी, बाहरके हम नहि जानी। अपन मिथिलाके ई छी असली कथा कहानी। ई छी असली कथा कहानी। देश अपन स्वतंत्र भेल अछि, हम महिला सब परतंत्रे छी, अदहा छिदहा भेटल आजादी, हम पूरा के अभिलाषी छी, हम पूरा के अभिलाषी छी। ई कविता हमरा बहुत दिलके करीब अछि, तऽ जे हमर नया फ्रेंड बनलहुँ हन हुनका लेल हम एक बेर फेरसँ शूट केलहुँ, तऽ अहाँ सब सुनबै केहन लागल। जय सियाराम, जय मिथिला धाम।